ये मलकिनी, ये रंग बिरंग के माछ छै। अहाँ कोन माछ लेबै देखियौ। गरई छै, गैची छै, घुन्ना छै, रहु छै, सोराठी छै, बौआरी छै। बाप रे बाप, सब माछ तऽ सुनै छलियै, बौआरी नहि सुनने छलियै। बौआरी माछ छै? ये मलकिनी, बौआरी तऽ सबटा खैबे करै छै, लेकिन बौआरी छै हमर माछ। अहाँ लेबै कोन मछली? अहाँ तऽ सबटा बड़के माछ लऽ के आयल छियै। गे दाइ, गे दाइ। लेकिन हमरा तऽ मोन छलै छोटका माछ खायके। छोटका? छोटका। ये मलकिनी, तऽ एते बात, हम जे काल्हि खुना छोटका माछ लऽ कऽ गेल रहौं ओहि पुबारिया गाँव, बेलपुर गाँव, तऽ ओतऽ जे छै एकोटा नहि बिकलै। बोंगहा के सब मछली लऽ कऽ हमरा जे पूछियो काल्हि जे घाटा। बुआरी माछ लेने रहियै, आनने छलखिन बाजार से, अखन तक छै। हमरा छोटका माछ आ रोटी खाय के मन छलै। ये मलकिनी, हमर जे मछली खेबै, ललमुनिया हाथ के जे मछली जे खाइ छै, तऽ बुझियौ मटर paneer, chicken chilli, burger, pizza सबटा भूलि जाइ छै। मोन हैत कि जे रोज हमरा ललमुनिया माछ आनते रहए आ खैते रहए। एकर मतलब अहाँ ताजा माछ। मलकिनी, रास्ता के माल सस्ते में मछली हमें देब। एते सस्ता में कोई नहीं देत अहाँके। ये ललमुनिया, हम बुझै छी अहाँ बड नीक मछली लऽ के आबै छियै। हमरा तऽ डेढ़वा पोठी खाय के मन छलै, लेकिन हमर जे पुतोहु छै ने, ओकरा बच्चा छै पेट मे, तऽ ओ कहै छलै माँ जे इचना माछ छै ने, इचना माछ, तऽ ओ हम कनि खायब। दाइ गे दाइ, ये मलकिनी, जब कनिया के पेट में छै बौआ, तब खिएबै छोटका मछली? गे दाइ, गे दाइ, जे बच्चा के तऽ मुँह में गड़े जेतै। लिअ ने बड़का मछली, ये रहु लिअ, सोराठी सब लिअ। ये रहु सोराठी राति जे बनलै से पड़लै छै, कहै छी से नहि बुझै छियै? ओ यानी कि इचना माछ लऽ के आयब ने, छोटकी से माछ लेबै हम। यानी काल्हि कि खुना आउ ने। जकरा कहै छै झिंगा। हँ, झिंगा, झिंगा। हँ, छोटकी, तऽ छोटकी। ठीक छै, ओकरा आब हैत तऽ हमे हे, काल्हि। आ कनि काँकोड़ जे भेटत ने, काँकोड़ तऽ सेहो लेने आयब। काँकोड़? हँ। ठीक छै, कहबै तऽ आब काल्हि तऽ नहि आयब, परसू लऽ कऽ आयब। आयब, लेकिन जरूरे आयब। एबै ने? लेकिन जानै छियै, हमर जे छै मलहबा, बाप रे, भोरेसँ ओहि पानिमे ठंडामे कठैर कठैर कऽ अथी करै छै। कको काकुर की भाव छै से अहाँ बुझलियै मलकिनी? की भाव छै? 400 रुपए हम देब, किया तऽ बड़ 400 दियौ चाहे केहुना दियौ, लेकिन हमरा कनि लै के छै। गे दाइ, गे दाइ, एको सौ जे कहै छियै तऽ कोइ नहि लै लए तैयार होइ छै। मलकिन तऽ 400 रुपए लेतै, तऽ आब एना करम जे परसू हम पूरा एक ढकिया काकोरे लऽ के की मलकिनी विचारै छी? ने ने कहलहुँ कि अगर आओर कोइ लेतै ने अहाँके मोहल्लामे हमर काकोर? पूरा टोल, हम अंगना में दू तीन दियादनी छी, सब आदमी लऽ लेब। जाउ ने। गे दाइ गे, तऽ हम जरूर लऽ के आयब। ठीक छै। हँ, जाउ। हँ, ये माछ ले जेबै ये। चलि जाउ। ये रंग बिरंग के माछ है ये। ये माछ वाली, ये रुकू रुकू। आ भोटू काका छौ, भोटू काका। आँय? बुझाइ नहि छै अंगना मे छै। केना गेलो हौ भोटू काका? तू कतऽ रोका देलहो हमरा हो? रुकू रुकू रुकू, भोटू काका छौ हौ। हे, कते खाले झाड़ा फिरे छै? माछ वाली आयल छै, निकल ना। दाइ के दाइ के दाइ। बाबा बाबा, माछ वाली आयल छै भाई। है, हो तू जेना अथी करै छौ से बुढ़बा छै का ओहि पैखाना रूम में घुसल, तऽ ओकरा झाड़ा फिरे देबहो कि तू माछ बैठू ने। खरीदाबै? बैठू ने, हैया आबै छै, कनि निकल निकल। माय गे माय हो। अच्छा, की बात छौ? हे, माछ वाली आयल छै। हैं? माछ वाली? हँ, माछ वाली आय, आयल छै। हम जाइ छै तऽ बेच कऽ आबै छी की। हे, रुकू रुकू, भैया निकल गेलै। गे माय गे माय। झाड़ो नहि फिरा तोरा। तऽ भागि जाइ छै तऽ माछ केना छी, हेतै? हौ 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 हौ, धोती में लागि गेल हन हो, नीक से धोइल हो नहि हो? है, धोती में गे कतऽ माय गे लगलै? माय, छी, पानि छी, छुआ छी। केने छै, धोती में लागि गेलै। माछ ह? है तऽ माछ नहि छै तऽ कथी छै? आँय? कोन माछ ह? कोन माछ छै? हाँ। गरई छै, रौ छै, गैंची छै, बौआरी छै आ सोराठ छै। एकदम उड़ाहल पोखरि के हमर नीक मछली। सौराठ छ ने? हाँ हो। अच्छा, तऽ दहक ने। आँय? हाँ। दहक ने। आ लेबै तऽ ये दाइ, तो चक्का नहीं बुढ़बा करै छै। नहि, नहि। मछली लेबहो कि नहि लेबहो? अपने से मरबेने छियै। गई माय, तऽ अपने से नहि मरवाबै छै तऽ पड़ोसी हमरा मारि कऽ दै छै। नहि नहि, मछली। कलकत्ता से जे अबै छै ने, हाँ। से खराब माछ रहै छै, तैं पुछलहुँ। अच्छा, पोखरिमे मरबेलियै ये आ कि धारमे मरबेलियै? माय गई, ई बुढ़बा के तऽ एक बेर कहलियै उड़ाहल पोखरि के माछ छियै। हमरा हाथ के जे माछ खाय ले तऽ देखै छौ कते जे छै से बड़का से बड़का आ छोटका से छोटका सब तरसै छै, जी से टप टप पानि गिरै छै। हँ, लेबै लेबै। आ ओतबे नहि, हाँ। देखै छौ गाड़ी के गाड़ी जे छै से ललमुनिया माछ के जे छै से सेलिंग करै छै। एतेक हमरा माछ के डीलिंग होइ छै, एतेक तते फरमाइश। तो आ, तो तोरा तोरा तते लै छौ? हँ, तब तते गहिकी छै हमरा। अच्छा अच्छा, आ तऽ राख उधार है देखबो। ओने कथी देखै छो? एना किया करै छियै? है, मछली देखै लेबो छियै। कि? अरे लेबै तऽ ओहिना लेबै आ कि पहिने राख उघार देखबो? ऐं, बसिया छौ कि टटका ए छौ? भाइ हो, बसिया तसिया नहि होइ छै। हाँ। पहिले बोल, दाम जे छै से सही से तू पहिले अथी कर। एकदम टटका छै आ देखै छौ, अगर कोई कहै छै जे हमरा बना के दै लए, तऽ हम हाँसू सब लगे मे लऽ के चलै छी, बना सोना के दै छी। असगरे मरबाबै छी गे माँ माछ? गे, कहलियौ। ई बुढ़वा तऽ हम असगर मरवाबै छियै कि दू चारि गो सँ कि चारि गो से तोरा कोन छौ? नहि, आज नहि। माछ बेचै लए एलियै हन। अरे माछ बेचै ऐ, छी रे। केहन का दुखना। हाथे माछ छुए छ? आ की भेल हो? कोन माछ निकालियो? माछ तऽ महकै छौ गे। तऽ माछ छियै तऽ माछ कनि बिसैन नहि महकतै तऽ कथी बिसैन ए गमकतै? छड़ा रे। हँ। बिसैन महकै छै कि सराइन महकै छै? है, ई बुढ़वा नहि लेतै। माछ बुझाइ छै बिसैन महकै छ। तऽ बिसैन ताजा जे रहै छै तऽ बिसैन नहि महकै छै तऽ कथी रहै छै? बा, ई बुढ़वा। सुन भाइ, आ कोन कोन माछ छौ से पहिने कह। कते बेर कहिए गे दाइ, गे दाइ हौ, एक बेर तऽ कहलियऽ, गरै छै, सोराठ छै। हँ। बौआरी छै। अच्छा। आओर कथी तू लेबहो? आ कबै सेहो छौ? हँ, कबै छै। अच्छा, एकटा कह, अते रंग के माछ जे छै तू लऽ कऽ बेचै छी। आ गैची छै। गैचियो छौ? जै बुढ़वा के दांत नहि छै, ओ गैची खेला के बाद सरदम दांत जनमि जाइ छै। आ, जकरा बड़का बड़का टांग रहै छौ? हँ, नहि, बड़का बड़का लोल रहै छै। अच्छा, हँ, वएह लोल। अच्छा अच्छा, एकटा कह, अते रंग के माछ तू बेचै छी लऽ कऽ। अइ माछ लेबो कि फरमाइशी करबो तू? नहि नहि, हम पूछै छौ। आ देखिए, पूछऽ मे कोनो अथी छै? आ पूछ, पूछ। तऽ घरवला से मरबबै छी आ कि मरबबऽ के लेल जे छै से स्टाफ रखने छी? गे दाइ, गे दाइ हौ, हमरा घर वाला माछ मारि कऽ दै बेचै लए या स्टाफ के हम रखने छियै माछ मारै नहि लए नहि, बेचै अच्छा लए? स्टाफो मारै छौ, घरो वाला मारै तोरा छौ? तू जे एक बेर कहलियै जे हमर माछ के कारबार देश विदेश तक सेलिंग होइ छै, तऽ आब तू है है ना, ए पहिले लत्ता नहीं है पहिले देश देखै। विदेश तऽ तऽ बाप रे, आ तखन तब तऽ तू जे छै फरमाइश कोनो घर में, ई तऽ एकटा नमूना हम बेचै छियै, बुझो एक तरह से प्रचार करै छी। अच्छा अच्छा। नहि तऽ ललमुनिया के तऽ जे छै से बड़का बड़का कतऽ से कतऽ जे छै से माछ के सेलिंग होइ छै। हगै। आँय? कहलियौ की? आ की भला, बाजा नहि होइ ई नहि बुढ़वा। नहि, लेबौ ना। कोनो बड़का पोखरिमे जाल खसैयै ने तऽ हमरो मोन होइए जे हमरो नेने चलिहे, बुझली? जतबा पाइ देबही ततबा पाइमे जे छै ने हमहूँ मारि लेबौ। बज्जर खसै कहै छै, मुँह में दांत नहि, पेट में आंत नहि, उमर भऽ गेलै बचपन आ जे छै से बचपन होइ छै बुढ़वा के। आँय, लाशा मचा करत यौ, हमरा नहि अपन बूढ़ यऽ बूढ़ घर हमर वाला। टाका कथी लए मारै छी? है तऽ पुछबह नहि नहि हो, एकर उमर छै 55 आ दिल छै बचपन। देखै छै अपन मुँह, मुँह में दांत है, नहि। तऽ पुछबौ नहि? आँय? कथी पुछबो तू हो? किया नहि पुछबौ? ओहिना दऽ देबही? आँय, ओहिना हम लऽ लेबौ? एक बेर तऽ कथी पूछै छौ तू? आँय? देखी, पोखरिमे मरबेने छै कि धारमे मरबेने छै आ कि बाड़ी झाड़ीमे मरबेने छै आ कि गुजबरामे मरबेने छै? रे ततीरा बुढ़बा, आँय, अलुपिया छै जे बाड़ी में अथी करै छै। एक बेर तऽ कहलियौ जे धार भेट मर छै, ई बड़का पियाल बात बोलै छै। मैं गई मैं ई माछ नहि ले। सुन, सुन, है, सुन। है। की बाजत की है, ने? ला, तू भगा देलह ने माछ वाली के। आइ गेलै रौ, हमरा कोनो माछ लेबाक छल। आइ, हम तऽ देखलियै कोन चिकन न तऽ मोन भऽ गेलै एक रत्ती जे छै ने एकरा सब गप करऽके। माछ वाली बहुत देखने छलियै, मलहिनिया लहरायल टेढ़ायल अबै छलैया। हँ, माछ सब बेसी गन्दा जे छै से अपने लगै छै। आ कते स्नो पाउडर आ लिपस्टिक लगा के आयल छलै माछ। हम तोहर गपे से बुझि गेलियै, तेहन तेहन गप कहलह तू। आ तू जे मुँह बन्द केने छली। लाजे। तऽ कोन गाम छै? एहिठाम बगले मे घर छै। बगलेमे छै? हँ। तो आइ पहिल बेर देखलियै एकरा। ई जे छै ने, ओकर माछ देश विदेश मे बिकाइ छै। देखैये मे तते बढ़िया छै, बाप रे। ओकर देश विदेश मे माछ सप्लाई छै, अपना गाम मे नहि बेचै। अपनो बिकै छै? बिकाइते हेतै। ओकरा कोनो माछ यो, आइ तऽ माछ भात के भोज छै। हँ, तोहूँ चलिया संगे। हम तऽ ओहिना एकरा खोज अबै छै। काल्हि जे एतौ ने तऽ काल्हि कनि लए लेबै। हँ। हँ, जकरो मन बुझेतै, गप सप करैया तऽ माछ लेलक। कनि लेबै तखन ने जे छै से पटिया जेतै। चल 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 चल।